आपको कैसा लगा यहाँ पे आने में? बहुत अच्छा लगा, बहुत एंजॉय किया है हमने आज बहुत ज़्यादा। फ़ोटोज़ खींचने के लिए बहुत अच्छी जगह है ये और यहाँ का खाना पीना सब बहुत अच्छा है। मैं इधर की आइसक्रीम बहुत ज़्यादा पसंद करती हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ो। नमस्ते मिथिलावासी, हम गोर लागै छी। हमर नाम भारती झा और हमर फेसबुक पेजके नाम छी भारती सूरज झा ब्लॉग। तऽ अहाँ सब केहन छी? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हेबै आ हमहूँ ठीक छी। और आइ हम एलहुँ अपना फैमिलीके साथ घूमैके लेल व्हाइट हाउस। एकर नाम वॉल स्ट्रीट, व्हाइट हाउस, ओमैक्स सेहो छै। तऽ अहाँ जँ फरीदाबाद एनसीआरमे रहै छी तऽ एतऽ घूमैके लेल आयब। हमरा घरमे गेस्ट आयल छलखिन तऽ हुनको सबके घुमाबैके छलै, तऽ हमसब सोचलियै घरके पास छै तऽ ताहि दुआरे हमसब एलहुँ हँ घूमैके लेल आ साथ साथ हमहूँ घुमि लेलहुँ। बहुत नीक जगह छै, अहाँ सब एतऽ जरूर आयब देखैके लेल, अहाँ सबके बहुत नीक लागत एतऽ। कनि थोड़ा सा शाम होइ छै, जेनाकि एखन लाइट जलि रहल छै, बहुत नीक लागत। जस्ट हमरा पीछामे अहाँ देख सकै छी कते सुन्दर जगह छै। देख देखियौ, बहुत नीक जगह लागत, बहुत नीक छै एतऽ जगह। सब मिथिलावासी सब अहाँ सब देख सकै छी कते नीक जगह छै और हम अहाँके पीछा भऽ कऽ सेहो देखा रहल छी। बहुत नीक छै। बच्चा सब जे छै तऽ ओकरो लेल झूला छै एतऽ खेलैके लेल, जम्प करैके लेल, कूदै सबके लेल सेहो छै जगह एतऽ। बहुत नीक जगह छै, अहाँ सब घूमैके लेल एतऽ जरूर आयब, अहाँ सबके नीक लागत एतऽ अयलासँ। हम चाहै छी जे अहाँ सब घूमैके लेल आउ। एतऽ खाना खाइके सेहो व्यवस्था छै, घूमैके छै एतऽ, फोटो शूट करू आओर रील बनाउ, बहुत नीक छै। देख सकै छी अहाँ सब कते नीक जगह छै। देख सकै छी हिनका, हिनकासँ हम अहाँके पुछवा दै छी हिनका कते नीक लागि रहल छै एतऽ अयलासँ। आप बोल सकती हैं, आपको कैसा लगा यहाँ पे आने में? बहुत अच्छा लगा, बहुत एंजॉय किया है हमने आज बहुत ज़्यादा। फ़ोटोज़ खींचने के लिए बहुत अच्छी जगह है ये और यहाँ का खाना पीना सब बहुत अच्छा है। मैं इधर की आइसक्रीम बहुत ज़्यादा पसंद करती हूँ। बहुत अच्छी चीज़ है, आप आइए ज़रूर आना। हाँ, अहाँ सब जो फरीदाबाद एनसीआर में रहै छी तऽ जरूर आउ। ई सेक्टर कहाँ पड़ता है ये? 79। हाँ, 79 पड़ता है। तऽ अहाँ सब जरूर आयब एतऽ और हिनका साथी हो छथिन, बहुत नीक छथिन इहो। Thank you. ये मेरे घर की गेस्ट हैं, ये आई हैं नई नई, तो आप बोलिए यहाँ पे आके आपको कैसा बहुत लगा? अच्छा लगा, बहुत अच्छी जगह प्लेस है, बहुत घूमने वाली प्लेस है और यहाँ पे बहुत अच्छी अच्छी चीज़ भी मिलती है, खाने की भी है। आप यहाँ पे फैमिली के साथ, फ्रेंड के साथ, अपने कपल्स भी आ सकते हैं, खुद भी आ सकते हो। आब अहाँ सब एगो चीज इहो बुझियौ, एतऽ ज्यादातर कपले अबै छै साथमे। एतऽ गुलदस्ता सब रहै छथिन सो साँझके, मतलब गुलदस्ता मतलब तऽ अहाँ सब बुझैत हेबै, एकदम सुन्दर सुन्दर कलियो आबै छथिन एतऽ। तऽ जरूर आयब देखैके लेल, खास कऽ के लड़काके लेल कहि रहल छी। हम एहि रेस्टोरेंट एलहुँ हँ खाना खाइके लेल। देखै छियै की चीज नीक छै, तहन सब आदमी सोचबै जे की खेनाइ छै खानामे। और एकर नाम छै ओम स्वीट। बहुत नीक छै देखैमे, ओना डेकोरेशन सब बढ़िआँ छै से देख सकै छी। एतऽसँ ऊपर अहाँ जा सकै छी खाना खाइके लेल। तऽ हम जा रहल छी, अहाँ सब बनल रहू हमरा ब्लॉग। हम जा रहल छी सीढ़ीसँ। बहुत नीक छै जगह, डेकोरेशन काफी नीक कयल छै। देखै छी कते नीक छै जगह और यहाँ छियै खाना खाइवला जगह और सब फैमिली एतऽ खड़ा छै। मजा नहीं आ रहा है। हमरा सबके आब खाना भऽ गेल, हमसब जा रहल छी घर। तऽ आब अहूँ सब आबैके कोशिश करब, बहुत नीक जगह छै ई। तकर बाद आब नेक्स्ट ब्लॉगके इंतजार करू अहाँ सब। हम जा रहल छी घर।